नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। सहमति सरकार गठन के लेल वर्तमान सरकार के आंदोलन से खसावा प्रति एमाले महासचिव पोखरेल के कहब सरकार घरायसी आ व्यापारिक प्रयोग के लेल दू किसिमक सिलेंडर लाइब रहल। अध्यादेश की रोकल गेल राष्ट्रपति के सर्वोच्च के प्रश्न बजट अनुमोदन करऽ के कारण के विषय में राष्ट्रपति से कारण पूछक विपक्षी दल सभा के निर्णय। बजट स्वीकृत कर राष्ट्रपति सरकार के वैधता प्रदान करने विपक्षी दल सभा कहब विभिन्न स्वास्थ्यकर्मी संघ संगठन द्वारा क्षेत्रीय निर्देशनालय में तालाबंदी आ मुंबई आक्रमण के दोषी कसाब के फांसी देल गेल। नेकपा एमाले के महासचिव ईश्वर पोखरेल राष्ट्रीय सहमति के सरकार गठन करबाक लेल वर्तमान सरकार के आंदोलन के बल से विस्थापित कयल जात बतौने छलखिन। आइ दीपाल में प्रेस चौतारी डोटी शाखा के पत्रकार भेटघाट कार्यक्रम में पोखरेल आंदोलन के बल से सरकार खसाबा के चेतावनी देने छलखिन। सेती अंचल स्तरीय कार्यकर्ता सबके प्रशिक्षण देबा डोटी पहुंचल नेता पोखरेल राष्ट्रपति संवैधानिक अधिकार प्रयोग कऽ अगाडि बढ़ल बतौने छलखिन। राष्ट्रपति के एखन की क्रियाशीलता नया सरकार गठन करऽ के नहि दल सबके सहमति कायम कर सक्रिय होबऽ खोजने बतौने छलखिन। सरकार घरायसी आ व्यावसायिक प्रयोजनक लेल अलगे अलगे गैस सिलेंडर के व्यवस्था एक हप्ता भीतर कर नेपाल आयल निगम के निर्देशन देलक अछि। सरकार यह अघन 1 गते से व्यावसायिक प्रतिष्ठानक लेल नीला आ घरायसी प्रयोग के लेल लाल रंगक सिलेंडर उपयोग में लाबा के निर्णय कला बाद व्यवसायी सभक असहयोग के कारण कार्यान्वयन होबा नहि सकल छल। सरकारी निर्णय के अवज्ञा कर के व्यवसायी के खरीद आदेश नहि देबा प्रधानमंत्री तथा मंत्री परिषदक कार्यालय निगम के निर्देशन समेत देने छल। प्रधानमंत्री तथा मंत्री परिषदक सचिवालय के सचिव कृष्णहरि बास्कोटा के कार्यकक्ष में वाणिज्य तथा आपूर्ति मंत्रालय आ निगमक उच्च अधिकारी बीच आइ भेल बैसार से अविलंब दू किसिम के सिलेंडर प्रयोग के निर्णय कार्यान्वयन करऽ के प्रतिबद्धता जनौने अछि। वर्तमान सरकारक नेतृत्व कर रहल एकीकृत नेकपा माओवादी के दबाव के कारण राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव बजट अध्यादेश स्वीकृत करने विपक्षी दल सभक निष्कर्ष रहल अछि। एमाले पार्टी कार्यालय बल्खु में आइ सम्पन्न विपक्षी दल सभक संयुक्त बैसार से माओवादी के दबाव में बजट अध्यादेश राष्ट्रपति द्वारा पारित भेल निष्कर्ष निकालने एमाले उपाध्यक्ष वामदेव गौतम जानकारी देने छलखिन। बैसार में आंदोलन के कार्यक्रम के प्रभावकारी रूप में कार्यान्वयन आंदोलन से सरकार खसाबा के विषय में सेहो विमर्श भेल गौतम बतौने छलखिन। वर्तमान सत्ता गठबंधन समिति कर के स्थान पर विपक्षी दल सबके धोखा दऽ कऽ एकलौटी रूपेण आगू बढ़त चाहि रहलाक कारण मुठभेड़ के व्यवस्था अवस्था सृजना आबि गेल गौतम के टिप्पणी छलनि। विपक्षी दल सब बैसार में अध्यादेश स्वीकृत करऽ के कारण के विषय में राष्ट्रपति से जानकारी लेबाक निर्णय सेहो कयने छल। बिना विमर्श राष्ट्रपति द्वारा अध्यादेश पारित भेला से विपक्षी दल आश्चर्यचकित भेल विपक्षी दल सबक कहब छैक। विभाग द्वारा हाल ही कयल गेल कर्मचारी सभक बदली रद्द करऽ के मांग कर विभिन्न स्वास्थ्यकर्मी संघ संस्था आइ 5 क्षेत्र क्षेत्रीय स्वास्थ्य निर्देशालय में तालाबंदी केलक अछि। विभिन्न 6टा स्वास्थ्यकर्मी संगठन द्वारा कयल गेल तालाबंदी के कारण कार्यालय के कामकाज प्रभावित भेल मध्यमांचल स्वास्थ्य निर्देशनालय निर्देशक राकेश ठाकुर जानकारी देने छलखिन। अखिल नेपाल प्राविधिक स्वास्थ्यकर्मी संगठन, नेपाल स्वास्थ्यकर्मी संघ, नेपाल स्वास्थ्यकर्मी यूनियन, राष्ट्रीय स्वास्थ्यकर्मी संघ, नेपाल स्वास्थ्यकर्मी प्राविधिक संघ आ मधेसी स्वास्थ्यकर्मी फोरम विभाग अनियमित तरीका से कर्मचारी सभक बदली कयने कारण क्षेत्रीय निर्देशनालय में तालाबंदी केलक अछि। स्वास्थ्य सेवा विभाग के महानिर्देशक डाक्टर मिंगमार शेर्पा असक्षम रहल कहैत शेर्पाक राजीनामा अनियमित तरीका से कयल गेल कर्मचारी सभक बदली राजधानी में काल्हि स्वास्थ्यकर्मी ऊपर मारपीट कयनिहार सुरक्षाकर्मी के कार्रवाई सहित 18 सूत्रीय मांग आगू बढ़ैत स्वास्थ्यकर्मी संगठन आंदोलन में उतरल अछि। आइ क्षेत्रीय निर्देशनालय में तालाबंदी कयने स्वास्थ्यकर्मी संगठन के काल्हि से जिला जन स्वास्थ्य कार्यालय में तालाबंदी करऽ के कार्यक्रम रहल बताओल गेल अछि। स्वास्थ्य विभाग विगत 27 गते अपन अधीन के कर्मचारी सबके बदली कयने रहैक। नेपाली कांग्रेसक महामंत्री कृष्णप्रसाद सिटौला सरकारक बहिर्गमन के विपक्षी दल सशक्त आंदोलन करते चेतावनी देने छलखिन। स्वयं घोषणा कयने निर्वाचन नहि करा सकल सरकार दोसर तिथि घोषणा कऽ सत्ता में रहबाक दाव में अछि सिटौला के आरोप छलनि। नेपालगंज में आइ कार्यकर्ता सबसँ बातचीत कर सिटौला आरोप लगौने छलखिन। दल सब सहमति बिना बजट लाबि कऽ सरकार सहमति के वातावरण समाप्त कयने हुनक कहब छलनि। सरकार द्वारा पठाओल गेल अध्यादेश सब संविधान विपरीत रोकि राखल गेल कहैत राष्ट्रपति डाक्टर रामचरण यादव विरूद्ध रिट दायर क सर्वोच्च अदालत कारण देखावा के आदेश जारी भेल अछि। न्यायाधीश सुशील कुमार कार्की इजलास रिट सुनवाई करैत विपक्षी के नाम सँ कारण देखावा के आदेश जारी केलक अछि। सर्वोच्चक प्रवक्ता श्रीकांत पौडेलक अनुसार दायर रिट पर कारण देखावा के संगे रिट के अधिकारक सेहो देल गेल छैक। रिट पर राष्ट्रपति के संगे प्रधानमंत्री तथा मंत्रिपरिषदक कार्यालय आ कानून तथा न्याय मंत्रालय के सेहो विपक्षी बनाओल गेल अछि। सरकार द्वारा सिफारिश नेपाल स्वास्थ्य सेवा चारिम संशोधन अध्यादेश, शिक्षा अध्यादेश, सत्य निरूपण तथा मेलमिलाप अध्यादेश व ऐन संशोधन अध्यादेश राष्ट्रपति रोकि रखने छैक। सरकार बैशाख में चुनाव कराबा के निर्णय कलाक बाद आब चुनावक तैयारी शुरू कयल जेतक निर्वाचन आयोग जनौलक अछि। राजधानी में पत्रकार सब संग बातचीत करैत बैशाखक कोनो दिन चुनावक तिथि तय कयल जा सकैत अछि कहैत एहि के तैयारी तीव्र कयल जेतक आयोगक सह प्रवक्ता हरिहर शर्मा जानकारी देने छलखिन। विदेश सँ विद्युतीय मशीन लाबऽ के आवश्यकता रहलाक कारणे अविलंब चुनावक तिथि घोषणा करबा लेल सरकार सँ आग्रह कयने छलखिन। जिला ट्राफिक प्रहरी कार्यालय सर्लाही चालू आर्थिक वर्षक पहिल 4 महीना में 8 लाख रुपैया सँ बेसी राजस्व संकलन केलक अछि। कार्यालय चालू आर्थिक वर्षक साउन सँ कार्तिक महीना धरि में राजमार्ग में नियम विपरीत चलि रहल 5086 टा विभिन्न सवारी साधन में कार्रवाई क 8,01,300 रुपैया राजस्व संकलन केलक अछि। 4 महीना में सबसँ बेसी कार्तिक महीना में 2,38,01,150 रुपया संकलन भेल कार्यालय जनौलक अछि। कार्तिक महीना में मात्र 910 टा नियम विपरीत चलल सवारी साधन के कार्रवाई कयल गेल ट्रैफिक प्रहरी कार्यालय सर्लाही जनौलक अछि। तहिना चालू आर्थिक वर्षक पहिल 4 महीना में जिलाक विभिन्न स्थान सँ दुर्घटना भेल विभिन्न स्थान में दुर्घटना भेल। दुर्घटना में 4 गोटे पुरुष आ 2 महिला के 6 गोटे के जान गेल आ 6 गोटे गंभीर घायल होबय के संगहि 7 गोटे सामान्य घायल भेल। जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालय सर्लाही के प्रहरी नायब निरीक्षक वेद प्रसाद श्रेष्ठ जानकारी देने छलखिन। विपक्षी दल सब काम चलाऊ सरकार आगामी वैशाख में निर्वाचन करके घोषणा कर अपन सत्ता लम्बियाबक खोजि रहल निष्कर्ष निकालने अछि। नेकपा एमाले के पार्टी कार्यालय बल्खु में बैसल नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले, राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी, राष्ट्रीय जनशक्ति पार्टी, नेकपा माले लगायत विपक्षी दल सबक बैसार सँ अगहन 7 गते निर्वाचन कराबऽ नहि सकला बाद दोसर निर्वाचन के घोषणा केने सरकारक सत्ता टिकाबऽ के पंच मात्र रहल टिप्पणी केने छल। बैसारक बाद पत्रकार सब संग छोट-छिन प्रतिक्रिया दैत नेपाली कांग्रेसक नेता डाक्टर रामशरण महत सरकार अध्यादेश मार्फत बजेट चलौलाक कारणे अपने सब गंभीर रहल बतौने छलखिन। संगे वो एहि कदम विरुद्ध सशक्त आंदोलन करब बाहेक दोसर विकल्प नहि रहल बतौने छलखिन। नेकपा एमाले के उपाध्यक्ष वामदेव गौतम बजेट आ निर्वाचन के घोषणा सँ सहमति के संभावना के आरो विशेष दूर धकेला के प्रयास भऽ रहल बतौने छलखिन। नेपाली कांग्रेसक नेता अर्जुन नरसिंह केसी अगहन 7 के निर्वाचन होबऽ नहि सकला बादो संवैधानिक आ कानूनी व्यवस्था विपरीत दोसर निर्वाचन के घोषणा केनाइ गलत रहल टिप्पणी केने छलखिन। पूर्व प्रधानमंत्री एवं नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा वर्तमान राजनीतिक निकास के लेल एकीकृत नेकपामाओवादी अपन सत्तावादी चरित्र त्याग करऽ पड़त बतौने छलखिन। माओवादी नहि सच्याबऽ धरि सहमति होबऽ नहि सकत नेता देउवा के कहब छलनि। नेपाली कांग्रेस दार्चुला आयोजना केने आम सभा के संबोधन करैत ओ माओवादी के सर्वसत्तावादी कदम सँ जनता सँ धोखा होने ई कदम नहि छोड़ धरि जनता के हितक लेल नेपाली कांग्रेस लगायत अन्य दल सब कड़ा प्रतिवाद क सरकार विरूद्ध प्रदर्शन करऽ के चुनौती देने छलखिन। कार्यक्रम में कांग्रेसक प्रवक्ता धीरेन्द्र बज्जू, नेता सब एनपी साउद, निधि संघ, केन्द्रीय उपाध्यक्ष नयन सिंह लगायतक नेता सब माओवादी के कारणे गतिरोध जारी रहल बतौने छल। एहि बीच कांग्रेस वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा सहभागी होबयवला कार्यक्रम स्थल में आइ भोर बम भेटल छल। बझांग के सुनकुड़ा उच्च माध्यमिक विद्यालय के प्रांगण में सगेट बम भेटल छल। बम डिस्पोज प्राविधिक टोली नहि भेटला बाद डडेलधुरा के श्रीनाथगंज दह बैरक में गेल नेपाली सेनाक बम डिस्पोजल टोली बम निष्क्रिय केने छल। अब एकटा अंतर्राष्ट्रीय प्रसंग। मुंबई आक्रमण के एकमात्र आतंकी अजमल कसाब के आइ फांसी देल गेल अछि। भिनसर 7:37 में महाराष्ट्र पुणे स्थित यरवाड़ा जेल में फांसी देल गेल। फांसी के बाद चिकित्सक सब कसाब के मृत्यु घोषणा केने छलखिन। फांसी देबा से पहिने कसाब के आर्थर रोड जेल से गोप्य रूप से यरवाड़ा जेल में आनल गेल छल। आर्थर रोड जेल में फांसी देबाक सुविधा नहि रहलाक कारणे कसाब के यरवाड़ा जेल में लाओल गेल छलैक। भारतक संचार माध्यम सभक अनुसार राष्ट्रपति कसाब के दाय याचिका खारिज कऽ देने छलखिन। 2 महीना महीना पहिने गृह मंत्रालय सेहो दायर याचिका खारिज केने छल। फांसी देबय सँ पहिने अंतिम इच्छा पूछला पर ओ चुप रहल छल। एम्हर पाकिस्तान कसाब के शव लेबय सँ अस्वीकार क देलाक बाद जेल परिसर में मुस्लिम परंपरा अनुसार अंतिम संस्कार कयल गेल छलैक। महाराष्ट्रक गृह मंत्री सुशील कुमार शिंदे के अनुसार पाकिस्तान कसाबक शव लेबय सँ अस्वीकार क देने छल। कसाबक फांसी के बाद मुंबई आक्रमण के शहीद परिवार तथा विभिन्न राजनीतिक दल खुशी व्यक्त कयलक अछि। कसाबक फांसी के बाद गुजरातक मुख्यमंत्री नरेंद्र मोदी भारतक संसद पर आक्रमण करऽ के आरोप में फांसी के सजाय भेटल अशफल गुरु के फांसी पर प्रश्न चिन्ह उठौने छलखिन। विगत 4 वर्ष पहिने कयल गेल आतंकी आक्रमण में भारतीय एवं विदेशी नागरिक सहित 166 गोटे के मृत्यु भऽ गेल छल। अब एकटा खेल प्रसंग। महोत्तरीक फुलकाहा में जारी T20 cricket प्रतियोगिता अंतर्गत आइ भेल खेल में सुन्दरपुर टीम विजयी भेल अछि। स्थानीय भोलकेना युवा क्लब आयोजना केने क्रिकेट प्रतियोगिता अंतर्गत आइ भेल खेल में सुन्दरपुर टीम फुलकाहा टीम के 6 विकेट से पराजित केने छल। टॉस हारि कऽ पहिल बैटिंग केने फुलकाहा टीम निर्धारित ओवर में 7 विकेट के क्षति में 76 रन बनल छल। अब तापक्रम एखन समयपूरक तापक्रम 26 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। सहमति सरकार गठन के लेल वर्तमान सरकार के आंदोलन से खसाबऽ पड़त एमाले महासचिव पोखरेलक कहब। सरकार घरायसी आ व्यापारी प्रयोगक लेल 2 किसिम के सिलेंडर लाबि रहल। अध्यादेश किया रोकल गेल राष्ट्रपति के सर्वोच्च प्रश्न। बजट अनुमोदन करऽ के कारण के विषय में राष्ट्रपति से कारण पूछा के विपक्षी दल सभा के निर्णय। बजट स्वीकृति कऽ राष्ट्रपति सरकार के वैधता प्रदान करने विपक्षी दल सभा कहब। विभिन्न स्वास्थ्यकर्मी संघ संस्था द्वारा क्षेत्रीय निदेशालय में तालाबंदी आ मुंबई आक्रमण के दोषी कसाब के फांसी देल गेल। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतय सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबा करब। ताधरि के लिए सुनते जानकी FM 106 megahertz. नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू।